लवली गई लवली यहाँ छी गई गई चल ना बहुत लेट भ गेलै कहाँ भेलै बेसी लेट चल ना त हमहूँ तऽ छोड़ि तऽ जानी छल कभी तू हमरा बचबै ओइ हमरो ओहि दुआरे लेट हमर मम्मी ने खाना पकबै छलै ओहि दुआरे गाय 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 मुक्ता कथी आय गाय तोही टा जेबा पढ़ कि भाइयो जेतो पढ़ गे माय तऽ जैती भाई पढ़ तऽ भाई के नहीं भुला के नहीं हमरा से एक घंटी पछाड़ी होई है पहले हमर होई है तऽ हम पहले जैबी नहीं ए सब दिन की कहे जरे लऽ के जाइ छलियै आज की कहे अगाड़ी पछाड़ी भऽ गेलै घंटी गई तऽ अखनी ओकरा टाइम है स्कूल जाके तऽ कैला लटकन के लग कोनो कोनो टाइम नहीं है संगे लऽ के जाही आ संगे जो बुझली कि नहीं अगाड़ी पछाड़ी जाए के काम नहीं छै भुला रे रे स्कूल जो ना हमरा सिखबै हमरा रे नहीं भेलो रे गे माय गे अगाड़ी छी तू रे सुन न कथी कहै छौ ओकरा तू टेम्पू से पठा दे धिया पुता नहीं चल सकी जरूरी नहीं ते लेली माय संगे दीदी संग केना जाइ छै तू स्कूल आय ई हमरा नहीं ल दाई तो हम तेरा तेरा दूर दे जाए अरे इतना नहीं लो जाए हो नहीं आ क्लास अगाड़ी पछाड़ी लगे हाँ दूत बदी है एकरा दंदे दंदे हमरा सब दे प्रार्थना होय है आ एते बाती थोड़ी स्कूल में अभी है गए रे कहिया अइले रे दिमाग नहीं हो बौका कहीं के लोका कहीं के देती माय हमरा बहुता तय हो मार देबी तोरा हम दिमाग नहीं हो दिमाग नाम के चीज नहीं हो छड़ा के लके जाइत रहै छी तऽ बड़ परेशान कर बात बुझ न कोनो परेशान नहीं करे है चुपचाप संगे जो हमरा खेल नहीं खिलो दुलरुआ बेटा हो कि रे तऽ लइए के जो लोलना के संगे हाँ लग जो चल ना पोठा चोठा कहीं के देती माय हमरा धोती हो हम नहीं देबू बोला नहीं जो हमरा धोती हो चुप रे तू की बता ये ना सुन संगे जो बुझली कि ना दीदी संगे आ कतो नहीं छोड़िए हो करा उ ओहिने डांटैत रहै हो अते नहीं थोल आब हम आज्ञा छड़ी गए छुट्टी हो तो संगे आई हो बुझली कि नहीं हाँ के माथा पर बैठा लेबै बेटा के आ तब लग के ये आ बेसी जे बजले ना पढ़ाई लिखाई सब छोड़ा देबो चल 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 भाई चल आ देती माय का का आधार के भंगे छी ई तो दारी दाई हो हम नहीं दबाओ ले ना बा हम दबिया दारी चलो आओ चल चल चलो आओ गे संगे ल जाई हमरा खेल सिखाबै हमरा कादू ना गाड़ी पछाड़ी घंटी लगे है हमरा खेल सिखबै है आज स्कूल से आबो खान में ना अपना सब पानी पूरी खा दे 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 तू तब दे दे दारी हम ले दबाए हाय हम नहीं देबे स्कूल स्कूल में हम नहीं देबे तो दिमाग नहीं है नहीं जी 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 कर कर रहे रे देखन जो लोग सब तकी कत कर रे दे ना तू हमरा मारे थी हम नहीं देबे हम नहीं देबे तो हम नहीं देबे तो रे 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 हम नहीं देबे ले चल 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 हम नहीं देबे उठ चल हम नहीं देबे तो चला चल वही बस से बुझ ले अब हम नहीं देबू तू तू हमरा तेला मार लिया हैं तू हमरा जूता थप्पड़ मार ले लेकिन चल ना अच्छा भाई चल दीदी तो हम तो द्वारा तोड़ देती हो दोसर कोई तो काट देती हो हम तोर दीदी छियो ना अब तू तेला मार ले बेग धर ले न तो हम नहीं देबे बैठ लो बैठ लो लवली चल ये राइस दीदी जखनी हम नहीं रहती मारने पहिले दीदी ई पलू तो तू ना बता तोरा नहीं कहलियो हम नहीं देबो अरे यार हमरा कोई है चलो लेट होई है बहुत एता तो तू ना ललिता के कहलियो थप्पड़ मारबो ना सर हम नहियो पढ़े लिखे छियै तैयो पढ़ले वाली छोरी हमरा लाइन मारे सर किस्मत हो चाहिए हमरा जिका की ओनाहितो दू आदमी ही क्या लेकिन हमरा दुनू लड़की पर फोकस नहीं करऽ के नहीं तो सर हम अपने मारल जाम जेकरा पर टारगेट है ओकरे वो पूरे फाइनल करऽ के है का तोते बढ़िया हुआ धाई तोला में तो गाड़ी चले छी साइड भके चल रे तू भाई छे हमर कि भाई के छोड़ छे बीच रोड में जे चलबी गाड़ी वाला के ठोकर जे मार देतौ तो तोरा मतार के कथी जवाब देबो ई ई हमर दबाना ते स्टाइल ये रोड पर दजे तले ला दी अरे तू जमाना के आदमी छी हो हमर दबाना ते स्टाइल जलन के तो ठार नहीं भेल अखन तो जमाना के स्टाइल हो चल देती देती फोन बादी हम दूर दबाओ कुछ नहीं के भाई चमका चल रुत दे ते दंदा हमर दिन टूट गेल रोत भगवान रे पढ़ा जा छी कि घर जा छी रुत ना दंदा हमर दिन टूट देल है चल चल लाई दे ले आब चल रे पर चल मूर्खा है कहीं चल ना। तोर भाई के दंदा त चल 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 हे गाड़ी चला फिर कथी रे लेल है देखियो मजदूर काय मजदूर ई सर नहीं है मजदूर तो कौन जरूरी खोजना है सर निकल ना जल्दी तू काय मजदूर दे भाई रे वाह वाह ता दू दू को हो चल वो दे दीदी तात तक त हम अबे दूर रह। चलो बोका चल उठ ना बन ना छियौ। सर लेकिन बड़का पागल अहाँ के भाई कोन महीना के जन्मल है छोड़ देना भादो के भदवरिया है वो हनु बुझाइया सार के मुंह कान चले चलो ना फिल्म देख अपना तीन पर अरे फिल्म देख कथी अहाँके तऽ जेलस नहि ने होइया? हमरा जेलस केला होत? ओकरा जेलस ये बॉयफ्रेंड हमर छी कि ओकर? नहि, आब दुनू कोइ छी ने, आब छाड़ा हम अकेले छी, ताहि दुआरे पूछि लेलियै। चलू ने टिकट कटा। टिकट केला कटा? जब अहाँके भाइ चलि गेलै ने, हमर विचार है कि जे कथी शहर बाजारमे घूमऽ जायब, लोक देख लेतै। और दुनू कोइ छेबे छी, हमरा रूम पर चलू, मुर्गाके मांस लेबै आ बनायब आ खायब। चल ललता, चल ओनो लेला बोका के मजूर देखला पटा देलिए। एकटा बात कहू? कथी? अहाँ से हमरा प्यार वाला बात सब बतियाई की है, चलू ना। दाइ दे दीदी मधुर। भाई उड़ गेल होते, उड़ गेल। की बात? ले था तू अइला, ए तू तब यात्रा तोले मिलल लाते दूध बदले। नहीं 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 रे भाई, हम ललिता जाय छली नहीं नहीं ललिता तो ई छेना बजा देल की क्या गेल क्या है? एनहरिया भाई। ता तू हमरा देह में नहीं बीर, तार तू बीर देता हमरा देह में लुटी पीत होय आय। बड़ पिता है। आय? बड़ पिता है, बड़ नंगट है। हो बा देते ना दुनु तो थत दे बैठी है, हम दाते my तो धरे हम तई देबी हम। हम बैठे छी। या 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 ई ई हम छी, हम हमर साथी है, तोर दीदी के नहीं क्यों ने चिन्ह ने कर छै। हां ले था ले तू हमरा दीदी रे तते तरह जाती ते तेरा तता जाय है। एगो बात कहू? कथी? यहीं के भाई है ना? हमरे भाई है ये, कथी हमरा कहू? सहोदर नहीं बुझाइया, सार फेंक है। छोड़ू बात, कहले कथी ए सार के मुंह बंद कर दो। कह दियो ना, लेकिन खैती केना मुंह बंद कर देबै तब? अहाँ शांत रहू ना, हमरा ला एहन आइडिया ने सार मुंह के बंद के बंदे रहते ओकर। दे तोरी दे देती ई धार हमरा दीदी दोरे बेसी देरता से बतियाई हो, धार ते हम तोर बिने ताते देबै। रे साथी है त की भ गेलै बजे त? धाती त धार थैत के बोलतै, धार ते हम तार देबै। भाई भाई लेकिन तोरा कसम ना कहै हो। धार के हम बात हम तो तुनु सुनबै। ओ देख काठी निकल जाय ना। ई धार के बात, धार के हम एगो बात भाई नहीं रे, सुनबै वाला। खेलौना दे, खेलौना। ऐसे खेलौना तत धार हमरा तू तना हाथ ने धर। अरे सुन ना, तोरा कुछ चाही कि नहीं चाही? अते जे बजले ग त पेट के दाना हो तो कम भऽ गेल, पेट भरऽ चाहै छै कि नहीं चाहै छै? ले तना हमरा पेट दे दाना कम होतै, तू फिकर वाला तेल ले तार। हमरा फिकिर होइया, देखै छी तू कते सुन्दर छै, कते नीक छै, आ तोरा पेट के जे दाना कमजोर रहतौ तऽ तू सुखा के अचार भऽ जेबे। हम तू था के अचार भऽ देबै? हँ, तऽ ताहि दुआरे कहै छियौ ई 20 टकिया ले। हँ। आ दोकान पर जइहे, फ्रूटी मंगिहे। हँ। पीहे। हँ। बॉडी बनबे जो। मोटा देबै। रे सार पारा भऽ जेबे मोटा के, तू मोटाइए जेबे। ताते हँ। भाई जो फ्रूटी पिए जो। अब जो तू तब हम दादी फ्रूटी पीते तब जा। ले बैग ले जो, ले बैग ले जो, बैग ले जो। ले दे बैग ले। तोरा सब दे बेच डालिया। नहीं नहीं ना हम तो पढ़ जाय छी ना। हम पल दो। ए हे ए तऽ जो, तू जो ना, तू जो ना। हम दे आओ। हँ। तते बने आदमी त हमरा 20 रुपया देलतिया। जो ना सार हजारों लुटा दो तोरा पर, जो ना। चलू जल्दी एकर भाई के लुची लेती की। देखलियै? गलबली अब लेला से जान छुटलो, अब फ्री फंड घूमना तीनों कई मजा से। चल जल्दी चल। सुनू, एकटा बात कहै छी, साँझ से एनहर अहाँके घरे अनाइ नहि होत, से बात बुझि लिअ। हम अहाँ जोरे जिंदगी भर रह चाहै छी, लेकिन टाइम पर तऽ घरे जाय पड़तै ना, 3 बजे छुट्टी के टाइम तऽ उहे है, नहीं तऽ माई हमरा अचार बना देती। हां ये ठीक है। ठीके कहै छी। आ ललिता के अलगे बात कहती, वो हमर माई नहीं देखऽ चाही। टेंशन वाला बात नहि करू, अखनी पूरे रिलैक्स भऽ कऽ चलू घूमऽ। ये कते टाटे कसरिएबे कनिया ना आउ ना। अबै छी, कथी अहाँके भऽ जाइए कहू? ये हमरा तऽ चिंता लागल रहैए छौड़ी पर, अखनी तो गेलियै टोला पे तो राधा कनिया नहीं यऽ, ओ कहै छलै से बेटी भऽ गेल तार गाछी सनक आ बेटीके बियाह करै लए नहि सोचै छियै, आ छौड़ी बिगड़ो गेल है। ए आ बौआ पढ़ऽ गेलैए? हँ गेलैए पढ़ै लए। तऽ भूला के संग नहि लगा देलियै? लगा देलियै तऽ संग ओकरा केना छोड़ा देबै? हँ तऽ से असगरते नहि जाय, बनतारा वाली बेटी दुआरे विशेष साठ घाट नहि कहियो कर। ये बजबै लए तऽ ओकरे बेटी आयल छलैए, बुझलियै कि नहि? ठीके है, रसम रसम कथी कहै छियै, पढ़ितो रहतै आ तारे लड़काके भाँज लगा लिअ आ बियाह शादी करि कऽ पठा दे। अच्छा ठीक है, गाँव में देबै लड़का नीक देखबै, बियाह करा देबै। हँ दे my they दुलुम भऽ गेलो बोलता दुलुम। कथी भेलै? दीदी तुतुल में नहीं आओ। अरे तो संगे पठेने छलियो तो नहीं हम दीदी तुतुल में, हम ततनो ततलो त नहीं थलुआ, टिफिनो में ततलो त नहीं थलुआ। अरे तो तू ओकर साथ केना छोड़ देलियै आ कतऽ सुखाय भऽ गेलो या? हमरा धोले त देलुआ थंगे तन्ने। रे संगे संगे गेलौ ह त गायब कतऽ भेलौ? गायब कतऽ हो हो गाँव ओ यहाँ हमरा थातल नहीं। कतऽ? हम तब स्कूल में पढ़ जाय थली नहीं। हाँ। तो पीपल गाछ रहे एगो थाना थली बैठल। हाँ। थार उहे ला वो तहन थाल उ सब बतिया लदलिया। हाँ। आ हमरा 20 रुपया दे देलकी, हम फ्रूटी पिए तेल गेलिया। हम तले दीदी तब तेल देती स्कूल में पढ़ा, हम फ्रूटी पी के तेल दाबी स्कूल में पढ़ा, आ स्कूल में तो दीदी तो नहीं है। तोरा कोई 20 रुपया दे देता तो तू फ्रूटी पिया चल। हम जब तोरा कहना चलियो या कोई बेर साथ नहीं छोड़े ना, तू केना साथ छोड़? सर हबे करे ले के मर गेल हा वाह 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 करत रहै छै। कोई और मजा लगे माउस खाइ के। उ सब दिन से नीके बनबी है आ ओकरा हाथ के माउस खाना ना हम कते दिन स्कूल छोड़ देत रही छी से चाह। आब अपना सब घरे चलि अइलियै, हमर माँ के कहू बुला तू टेंशन कला कर सकन, पढ़े गेल छली। त पढ़ गेल छलियै त कथी भागि गेल छोड़ दी तब कथी कन तोरा माय किया से माय के टीचर सब लगे छन दूसरे ने प्रैक्टिकल करबे ना, बुझली? चल चल बहन, हम नहीं तोर दोसर दिन हे कर देब। चल ना जाय छु जाय लता भागि छोड़ी। आब अकेले जेबै तऽ हमर माय तोरा 10 टकिया के बात कहती। ई सर कोनो कर्मक नहीं हो सर, जलम लम अखार में सज गेलो कपार में। अखार में नहीं जन्मल है, भादो में जन्मल है। अच्छा हां देखी माय हमरा बाल तोती तोती त चुप ना कइला हमरा दे जर बच्चा मार और दई वे वे गाय गाय सुपुत्र यता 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 कत जाय छी तू सब। मार मार बता के आगे बुढ़िया तुमरा कहले एक खबर बैठा देली। नहीं हम तोरा भाई के कहले संगे संगे बैठबै छौ, तू कहले छोड़ले भाई का। त हम हम कहाँ छोड़ली, छोड़ अपने भाग गेलो। दे थोड़ी तू तू तला दूध बादी दे दे रे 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 तू तू अपने नहीं भाग गेल हिया। देती माय तो ते दूध बादी आओ ये तो बादी हमरा मजदूर देखा देल कुआ तो हम तेर गेले मजदूर ला मजदूर नहीं थलाए आ यो तो थारा बनता तली तो तीन मा। हां उ थला ला देलु तू थार हमरा फ्लूती तीन देल कुआ तो हम तेल गेले फ्लूती पिया। हां तू दूध ने बाद हम मार के बता लेबौ कई ओकरा उ गेल तलो तेरे थारा ते भेट तला कई ओकरा। हम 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 केकरो से भेंट करने गेल छलियै, रास्ता पे एगो छोरा छलै ललिता के साथी ना, उ भेट गेल छलै त एकरा घूस द देलकै। देती माय दूध बादी खोल देबो हम के दूध ओकरा। रुक ना रे बेटा, हम सब बात बुझै छी। रास्ता या तो अस्थिर रह के नहीं रहले। गे माय गे हे ललिता के साथी छलै ये, चुप ना, ललिता के साथी छलै तोहर कोई नहीं छलो ये। कोई नहीं बंधा आदमी जब हम दोस्ती करबी क्या जब तोरा हम पढ़बै ले पठबै छियो त ओकर साथी सब भेटै का कोन तोरा छुसे का हमरा हम कतौ नहीं कहलिया तोर बेटा झूठे फुसे के बात कही है। हमर बेटा झूठ बजे है, हमर बेटा नहीं झूठ बजे। स्कूल में नहीं छली पूरा बच्चा वाला तो मार मार बता कैला हैं चाचा घूम टंडा ले करा है बाबू छरा दे जे तो तोर बेटी घूमो तोरा विश्वास लागे जा गए ओकरा कथि मन बतियाबै छी हमरा सिखबै छी टोला मोहल्ला के लोग ओहिना कही है हैं ये ई नहीं जते आब स्कूल स्कूल काल के काल लड़का बंद कर। एकरा बियाह शादी कर, चल तू घर चल ना। घर में बंद कर दे माय टंडा लू था कथी कर दिया दे माय दे हम ई मुर्दा त मार तोड़ने हो मुर्दा त मार दो अरे मार अरे बंद दे तेरा। अरे कहाँ खेली मुर्गा के मांस हम सुबह के खेली। हां तो मुंह तो हुआ था मुर्दा त मार तोड़ने दिने। हां ये बिसाने मोह गई दे my ये बन हम नहीं थलाओ कोई धाला के लूम पर जाते आ मार तो तोड़ने आओ अरे मारे करा केना बुझाइयो हमरा कथी कहै छै तू अछि टोला के लोग बुझते की कहते मार मार एकरा चलता एकरा चलता हम सबसे मुंह लगा लेली जे हमर बेटी नीक है नीक है, लेकिन ई नाम घिना के धऽ देलकै। हम कहै छी लड़का खोजियो खोजियो ऐसा एरिया ई my. Area भागेला दिमाग रे। ओ बाप वो तो इताले तुम मत आ देबे बहुत मिलता पहन देबे तै दाले पी लिया। एते चीज खियाबै छौ घर में तऽ मोटेबे ने करै छै आ कहाँ दुनू फ्रूटी पर मोटा जाइ छै। तोरा पढ़नाइ लिखनाइ हम बंद कऽ देबौ एक दिन। धरा ले उ बैग उठा मोना my तू तो देखो बाम कहे हमरा तो दोनों ताम तरब तो हुआ हैं तो हमरा पहिने फ्रूटी पियाबा तब हम ताम तरब न त नहीं। सर तोरा बुद्धि के विकास नहीं भेलो, तोरा बोन बीटा पियाबे पड़तै तब बुद्धि होतो तोरा। ओ बाम तब तोरा ल योते दिमाग रहलो तो हमरा धिया पुता में तो बोल बीता केला नहीं पिएला तब ने बुद्धि ते बितात होता है आ तब ने हम ओते दिए आय तू धोप धोआ धेला देवी में मूर्त बाउ तई ते देख तू बा नहीं नहीं बाता तू सर तो हमरा कहै छै मूर्ख सर तो तोरा हवा बतावा के हमरा कपार में सटा गेल। अच्छा ठीक है, नीक बर देख के बियाह करा देबै छौरी के।